कथी लऽ कऽ पजारियै? राति कऽ कमे खेने छलियै से भूखो लागि गेलै। कनिया खाना बनबै गे दैया। कथी होइ है ई? आँय? नहीं कुछो, आँच पजार छली मम्मी। ए, आँच पजारै छलै ई? जे तू बरनी खरसँ जे आँच पजारै छलै, बाबू करेजी से पजारिते तऽ नहि होइतियै? नहीं मम्मी, अभी झरना में नहीं पजरे छले, ताहि दुआरे कनि बरनी खराइन लेलियै। नहीं नहीं, तोरा पन्नी उन्नी लगे नहीं भेलो पजार, आ बरनी खर न भेलो हाथ लगाल। आगे बाप दे ना। हाँ, बरनी खर कहते ना फूल झाड़ू लाबि के देतियो बाप। धछियाही बेटी, लाश तऽ लगबे ने करे, नाश करे ले हमर घर के आयल हब नगिनिया कहीं का। नहीं तऽ अरे माय, एहिमे बाप के नाम लेके कोन बात है? बापे देते तऽ बाहर बा, ओना नहीं बाहर सकै छी हम। आगे सौतीन बेटी, बाप के नाम ले लियो तो काउंट लाग गेलो या? आय, बाप के पक्ष लै छी? आय, पुछबो करे हो बाप कहियो जे खेला बेटी कथी लेबे नहीं लेबे? एतऽ तऽ सड़ल जे हो पलंगड़ी देलकै या जरलाही खानदान के, जरलाही सब नहीं तन। ये माय, बेसी खानदान खानदान नहीं करू। जे जुड़ले से तऽ देबे करल नहीं। अहाँ से कतनो देत नहीं तऽ कहाँ कभी के हमरा सामान देलक? आय गए, मुंह लागल बजबे? आय, नहिरे सजायल रह रोगियाही टटियाही पत्थल भऽ गेल छल तो हॉस्पिटल में जे मताय रहलो तो मिनरल वाटर में खाना बना बना खाओ, आ तोरा दैना में जरि गेल। हां। ए माय, सब दिन कथी हम बाप मतार हमरा भार उठैने है? आँय, आ बोतल वाला पानी में जे खाना बना लेलक तऽ कथी भऽ गेलै? बड़ भारी बात भऽ गेलै? ओहो तऽ ठूसली अहाँ। अहाँके तऽ सेहो ने जुड़ै छल, ओकरा सब दिन सोयाबीन के तरकारी कऽ के खिबै छलियै, खाइ छलियै। ए, तो तकर मतलब आब तोरा हमर घर के अन्न पानि नहीं निमन लगे? जे बात कहै छ से बात के तू हमरा उतारा देबे? मुंह लागल बजबे गे, मुंह लागल। रे बेटा रे, कत छ? कनी याद निकल के धनकाइन के बेटी के कनी सबक सिखा दे न। धनकाइन एकर मतार बाप धनकाइन, जते जुड़ा नहीं तते फुराब। भेलो? कथी होते? देखी त, देखी त, सौ दिन बेटी हमरा से मुंह लगबे। हम कहै है हमर नहिरा बोलू बड़ धनी, तू सोयाबीन तरकारी खुआबै छै? हम सब दिन का सोयाबीन तरकारी खुआबै छै? आय, का तरुआ तीमन दिए कर कर के खा ला। ए, हमरा मतार जोरे मुंह लगेबे गाय? आय, कहाँ कुछो कहली गो? खाली खानदान खानदान करते, कथी हमरा दिख नहीं लगता है? खाली हमरे खानदान अहाँ सबके खियाई। सुनी बेटा सुनी, कथी कही हमरे खानदान खियाओ? क्या दिन एकर खानदान हमरा खियल गया? आय, जरला खानदान। आय। जाई बजे मुंह लागल। गई, तू मुंह लगेबे हमरा मतार जोरे? आय? हाँ, निमन बात कहै छै तऽ निमन बात कছি, निमन बात। आय, निमन बात कছি, निमन बात। आय, कोन बाप, कोन बाप हछ त? आय, कोन बाप हछ त? आय, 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 कोन? आय, सर बटिया छोड़ देने छी त लस्सी बुझने अब। निक निक मार निमन कर छी, निमन। सार बेटी, आय, भागे चला उदा। बनो बनो ना, बनो ना बरनी खर। सार बेटी, हमरा मतार जोरे मुंह लगबै छै? बहु मारि देलो, मरि गेलियो। सार बेटी, नाटक कर छै, नाटक कर छै, नाटक, नाटक। आय। टंकी वाली। औ बा। रे बेटा, छोड़ दे, इतने पता सीधे भऽ जेतै, चल। सार के छोड़ दे। हमरा भूख लागल रहै छै, सौतीन बेटी और अनठेना रहै छै। गै, सुतले रहबे? उठ ना, उठ ना, उठ ना, जन बनो के दैया। एकर कपार से तो खून बहे है। बेटा रे, बुला बुला रे, ये ना सुन ना, ये माई के खून। ये ना सुन ना, सुन नहीं, सुन ना। ये बता रे, देखी ना, खून बहे ओकर कपार से। खून भाई है? हाँ। आइ गे my. हाँ। लाल टुरुस लगी, खूने लेखा लगी गए। रे बेटा रे, खून है, कपार फूट गेल है बुझाय बेसी। हे सुन बेटा। हाँ। डॉक्टर लग लो जो, नहीं करा नहीं तो कुछो भ जेते, मरो उरो जा सके है। ए, डॉक्टर लला जबी तऽ कथी केना फूटि गेली या? रे बेटा, हम कहबे, हम कहबे डॉक्टर के, कल पर से बिछड़ के गिर गेले, पानी भरे ले गेले तो फूट गेले कपार। चल ल, चल, पकड़ नोन से, पकड़ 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 पकड़। देखै छी। ए, उठ। माय के। उठ, चल चल। चल लगा जल्दी रे। कतऽ लऽ गेलियै सप्तरी वाली कनियाके लादि पादि कऽ बुझाइ है आइयो छौड़ा बुझाइ है नशा पानी खा कऽ मारल के की केना सप्तरी वाली आदमीए खराब है ए पाखी कतऽ गेल छलै हँ कहाँ कतौ कोने गेल छलै घूमै ला ए तऽ घूमै लए गेल छलै हँ हँ हौ भैया ओना कथी भेलै से ए की कहियौ आइयो सप्तरी वाली पुतोहके देखलियै कतऽ ने कतऽ उठा कऽ लादि पादि कऽ लऽ जाइ छलियै हौ भैया मारि खियैले होती बुढ़िया आ लऽ गेल होती दवाई कराबे ला ए बुढ़िया की मारि खियौते ओ छौड़ा है के नशा पानी कऽ कऽ मारे है ओकरा जखा भाभी मारे है हो भैया भले भूला भैया नाश्ता कऽ के अबी घर में लेकिन झगड़ा उठबी बुढ़ी है ए तऽ से बात है गाय हाँ हो भैया ओकरा घर के हम सब खेल जानै छियै एहिके मतलब बुढ़िया बिसुन बिलाड़ है घर में हाँ हो कहै है नहि पेट बिगाड़े मुरही आ घर बिगाड़े बूढ़ी सेहा पढ़ है एकरा घर में हेलो हाँ भैया अब बोलू ना ए, अहाँके बहिन ठीके है कथी यौ माय जोरे मुंह लगा लेल के ताहि दुआरे हम एक थप्पड़ मारि देलियै कथी अपना बहिन जोरे बतियेबै अच्छा नहि कोनो बात हम करै छला कतऽ गेलियै आँय ओने है लोग फोन केने हब अहाँके भाई हाँ भैया बाजो ने देखो ने भैया कनि बढ़नी खरलक आस पजारि लेलियै ने ताहि लए हमरा रङ्ग रङ्गके बात कनि कहलकै आ उहे बात पर जवाब दिया गेलै हमरा तऽ ओकरासँ कहि कऽ हमरा मारि खिएलकै हेलो माय कनि बाजि देलकै तऽ एकरा बाजऽ के कोन जरूरी है माय अपने बजते बजते चुप रहतै तऽ माय से बेसी इहे बजी है हाँ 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 कपार फूटल है एक चमेटा मार लिए ने केंका कैस के धकला के लाग गेलिया केंके है फूटल यौ हम एते मूर्ख छी से हम जान के फोड़ि देबै हाँ हम दै छी फोन या या बजियो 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 हाँ भैया धकला गेली तऽ चोट लागि गेलै हाँ होते ला दै छियो हाँ एम बी नहीं है एम बी बनाबी तऽ हम फोन करबै काहे ढौआ मोबाइल में आ जाइ छी चौक पर से रिचार्ज लाबा आ एम बी बना के तब हम बात करा देबै हाँ हाँ हम करा देबै कोनो बात जे नुका छुपा के जे कहलही नहीं तो एहनो हालत में आरो थोड़बो से बात बुझलिए जो आराम कर गा बेसाले है तो दुख से खाए बा खाली टंगरी पसार के ते पलंगरी पर सुतल रह अपने कोनो काम करे पड़त हमने कहूँ बात बुझी छियै से मर्दाबा के जबरदस्ती बजा के हम मार खाइ छियै तो भाई जाओ ना तो कथी मुँह लटके ने ओ भाई के केहन कसैया खानदानमे बियाह करा देलक हमरा एको रत्ती दया दरेग नहि है एते चोट लागल है एको बेरी नहि पूछे कि केना छियै आ तबो दू चारि गो बाते कहै ऊपरीसँ तोरा ओते फोन करै छौ तऽ कनि बात बुझऽ पड़लै ने नहि नहि हम नहि गेल रही ओकरा समझाबै लए तू नहि बाजिया कुछो सएह ने ओना केला बजै छह बजियौ ने कहै छौ रे भाई चल चल समस्या है ओकरा मारला पिटला पर भी बात कहै है के ओहि बुढ़िया के तऽ हमरा मुँह देखऽ के नहि मन करै अते सस्ता ने ओकरा हॉस्पिटल में हम काम करा देली रे तऽ बुढ़िया के मुँह देखऽ के मन तऽ हमरो नहि करैया लेकिन ओहि लए अपन बहिन है ने ओ जा तक ओ बुढ़िया के धमकेबै नहि डरेबै नहि कि दहेज के टॉर्चर करनाइ बढ़िआँ बात नहि ता तक ओ बुढ़िया के समझ में नहीं अबे है बुढ़िया चाहे कि कन खा के धन रह ली तऽ चल तेहन भाई सोच देख के कऽ उ अबै छी बुढ़िया तऽ कथी भेलियै चल ना ओते दिनसँ हमर बेटी अकेले छल तऽ ठीक छल आँय ई पुतोह भऽ के जे मारे है हमर मेहमान नहि कहै तऽ हम जानबो नहि करिती बेटी गे बेटी चल तू हमरे दुआर पर हम तोर पर बस्ती चला देबो ओहि लए बूढ़मे देह झाझर करऽ के नहि है बुझलियै चल गे बेटी नहि सुनै छै गे बेटी मारनी हौ नहि निकला आय अनिकिया हे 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 कन्या एको रति लाज शरम नहि हँ आय केना सास के मारल बेखनदानी के बेटी लागै छ सब लाज विचार नहि ह सब ढो के पी गेल छ ना ना कथी भेलै से बुझलखिन आ के केकरा मारलकै से पहिने हिनका था छै है हमरा सब बात था है नहीं कहऽ पड़त मेहमान हमरा फोन करके कहि देलकै सास के मारलक केना आँय ए तऽ नाना एकरा उल्टे उल्टे बात कहलकै देख तू तऽ हम ओकरा मारने छी कि ओ हमरा मारने देखियौ तऽ 6 गो टाका लागल है लड़ाइ झगड़ा जे करबह सासके जे तोँ मारबह तऽ ओहो तोरा मारतौ नहि तऽ ओ मारलकै तऽ फूटि गेलै तऽ देखार भऽ गेलै अकरा तोँ भीतरिया मारि मारलह आ ई नहि देखार भेलै सएह बात है ने बेटी पुतोहु छह बेटी पुतोहुके लक्षण राखबह से नहि होइ हऽ आँय लोक की कहैत होतऽ हौ बाबू हौ बाबू हौ बाबू जुआनी में दुख कटबे नहीं केली बुढ़ारी में सब हमरा दुरैया देखो तो नहीं मारने दे तो नहीं तो हमारी बेटी कौन है यो हाँ? चुप चुप बेटी को नहीं रहो के घर में चल तो हौ बाबू हमरे राजपाट हम ही कत जेबै हौ बाबू ये माय अहाँ ने टंकी में जे रहती ना तऽ हमरा लगे है बुझाइ फर्स्ट प्राइज अहीं जीतती हौ बाबू देखै छै मताइ ने केना ठस ठस बजै छै जहिने एकर मताइ ललका लिपस्टिक वाली है तहिने ई है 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 तो जे नटंकी वाली कहै छै एकदम कहै छै बेखनदानी बेटी छौ हेलो हाँ हाँ वएह बौए लड़की के छै माय माय गे my गे अच्छा ले लू लू दै छी ले मटा से बात करी बुआ गे my गोर लगै छियौ गे गे my गे गे बड मारि लागल हौ गे पूरे देह हाथ के थुरि देना कथी निर्लज्ज हाँ गे हमही छी निर्लज्ज तेँ ने पुतहु आदम मारि खाइ छी बात करबे बात करबे दै छियौ माय दै छियौ ले सुदिन बेटी ले बात करीगा हाँ नानी गोर लगै छी गोर लगैया भागै सकिया हमरा बेटी के मारैया गोर लगैया मुँहे से खोइन देबा तो आइ नानी हम मारबै कथी हम एते मूर्ख छियै हमरा मारने से पूरा कपार फोड़ि देली और देखलखिन ने नाना ई अपने से कपार फोड़ि लेलक आ तब हमरा बेटी के फंसबैया चाहल जे हमे नहीं केओ कहऽ वाला है तऽ बहसल जाइए बहसल जाइए कुछो नहीं करे आबऽ दऽ कनी आबऽ दऽ कनी बूढ़ा मर्दवा के आबऽ दो आ तब आबै छै तब देखबै छै तोरा हाँ ठीके है हमी छी बदमाश नहीं तो सबको मिलके मारि देथु ना हमरा माय गे सौ दिन बेटी टेढ़े बतिया तो ले राख बाद में बतियेबो बाद में बतियेबो ले माय राख राखै छी ये बेटी तू चलि आ हमरे लग ओहि मौके के रह दही जेना मन तेना रह दही चलि आ तू हमरे लग गे माय चल जेबो अखनी देह में चोट पटक लगल है। भौजी सब जे देखतै तऽ कहतै कि हमरा दियो हमही नंगटी नी छी ताहि खातिर दर्द तर्द ठीक होतौ कि नहि तऽ येबो ई के कहतै हमर बेटी छै तऽ हम जानबै ने आ बेटा नहि हमर आउ आउ हम सेवा कऽ देबै अहाँके आउ मतारि खियाए तऽ ओ my के आबै के लागे ठीक है बात तो कहो बुआ चल ले माय रखै छी हो बाप माय के कहि दिह 10 दिन के बाद एतै बुझलक कि नहि अखनी नहि जेबै अखनी केना चलि जेबै देखै छै ने बेटो आ बेटी कपार फोड़ि के बैठल है कोनो टहल नहि करै है देह में दुखा तब अपने करै छी तोरा 10 दिन में आओ चटनी बना देतू हम कहै छौ चल नहीं रह पड़ते ओहि लए केना चल जेबै बाबू केना हम तऽ चल जेबै तऽ नाती भुखले रहता ई कर के देते खाइ लए नहि देते ई मारैत रही हमर बेटा के मारैत रही है देखला केना मुँह टेढ़ के गेलैया ठीक है ठीक है नहीं कोनो बात ले बुआ जाइ छी हम बैठल खा नहीं नहीं हाँ भेले बुआ कि झगड़ा डन में हम रहू हमरा बुते बर्दाश्त नहीं होतो तोरा मारतो तो से बात बुझ जो आय कोनो झट बात कहा जाते हो कह जात तो हमर इज्जत पानी में उड़ जात से बात बुझ जो हमरा जाय दे होते बाबू आबैत रही आबैत रही बुझला। केना कहलकै हमर मतारि के जे बलू मारै छलियै गे सुदिन बेटी गे एनी आता ये नहीं तू नहीं नहीं तू हमर माता के कैले कहलिए बलू का पाँव ठोर के मार लगा हमर भाई भोजा सुना तो हमरा कथी कह आय नटीन छी हम नटीन नटीन तो तू छ रुक रुक तू हमर बेटा के विदेश से जाय दही तकर बाद दोसर मर्दवा लगा के फंसा देबो घर से निकाल देबो तू ध्यान रखना रहिए ई बात के एनामे तऽ ई बुढ़िया हमरा सहीमे फंसा देतै कथी करू नहि करू कुछो नहि फुराइए हम जे आयल रहै छी लड़का देखै लए तऽ एक घरमे हम बियाह शादी करै छी रे हमहूँ तऽ आयल कपड़े किनाबऽ तऽ नहि बुझलै लड़का केहन माइंड के भैया हे गोला के बाद में चलू पहले अंगना वरना चला हे चलू माय पंखा निकाल तऽ गई हे ला दियो पंखा निकाले ओहि बेर एक राति हमर बहिन चला रहल के पंखा तहि ले मारलक टेंगारी लगने अहाँके माय केहन बात बजै छी देखियौ अहाँके बहिन मारने है हाथ फोड़ि देने है मारि के ई सब तू खाइया हे ई सब तू खाइया ई नौटंकी पहिले तो बेर हमरा अहाँ सुना देने लाउ चाचा जनी के अखनी हम पकड़ि कऽ आ देखाउ हम कतऽ मारि लागल अहाँके बौआ ना कैले बजै छी एहि बेर हम कुछो नहि केली अहाँके बहिन मारलक या ए, अहाँ बड़ झुलवाइ छी हम झूठ नहीं बजै छी बौआ ये हम झूठ नहीं बजै छी झूठ बजै अहाँके बहिन अपने से काटि लेलक टाका लगवा लेलक हे, नहि। कोई अपने से काटि लेतै टाका लगवा लेलकै अपने से बदनाम करै लए ए चुप बड़ नटंकी कैली अहाँ ओते नटंकी से करब ने अहाँके नटंकी नहि चलावला आइया ए, अरे अरे नहीं नहीं अहाँके मताय जे बारम्बार दहेज के बात करैत रहैया हाँ बियाह में खर्चा भेल ताहि के बात करैत रहैया हॉस्पिटल में खर्चा भेल ताहि के बात करैत रहैया कथी बियाह कऽ के दऽ देलियै तऽ कथी ओकर मताय रे बाप जिनगी बेटी का उठौता है नहीं रहा कमा के खिबा के रख त केला बियाह के लिए आइ कमा के खिबा के रगनी है आइ सेना बजै छी यहाँ ऐसा चुप आइ चेपा बेसी नहीं बजा हमरा ला तू कमा खिबी छो हते कमा के नहीं खिबी छी त कथी तू कमा के दै छ तोहर मतार के इनके मारते है त योगो बोलनी एकर तर होइती त कथी नहीं ऐसा दिन रात से तो नशा दिन रात करी जे दहेज वाला बात करते तोहर देलकू कि नहीं 4 लाख वाला गाड़ी देलकू जेने कहली तेने देलकू हां से त देलकै बौआ अब गाड़ी देलिए हे घोड़ा मारा वाला रहती त मुंह के सक चूना उड़ा देती हम बौआ बुआ अहाँ के मुँह बौआ बुआ ने छोड़ दिया तऽ कथी जेने जेना जे हमरा बौआ बुआ करै छै हमरा बहिन के बौआ बुआ करने रहती त अहाँके एते मात्र प्रणाम करती लेकिन अहाँके प्रणामो करऽ के मन नहीं करैया अहाँके बहिनिया तहिने लागि है बुझलियै कि नहि हैं? कथी हमर बहिन ई जे सासज जे एकरा जे पड़ल है के ई हां कथी हमरा सबके नहि बुझने छै केना के लगली चोट केना के लगलै चोट नहीं हम तऽ पागल छियै एक चमेटा मारली ग्रिल में त ठेकरा के कपार फूटि गेलै एके चमेटा में हां नहीं नहीं कोन ग्रिल में लागल है कतऽ है ग्रिल वाला बेटा के तोरा घर में गिरिल कतौ देखा दो हे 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 बड बजलियै तखनी से आँय कथी मन है आँय बहिन के अपने घर में रखे के मन छल तऽ कहलियै बियाह करके पठेलियै या आँय नहीं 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 जब अहाँ के बेटा के बियाह करे के नहीं रहे अपना बेटा के मैते मार के अपना में साइड कर रखे के रहे तो हमरा बहन से केला बियाह करौली अपना बेटा के हे एहन बात नहि बाजू बुझलियै कि नहि तखनी से बौआ नहीं बौआ नहीं तो केला बुझै छियै केला के जरिए कोनो चीज बात होते सास पुतोह में रे बेटा फुला दौड़ बालू मार बालू ई कथी है लक्षण मार खाय वाला काम करत बहिन तऽ मार नहि खाय ए मार खाय वाला काम करे नहीं नहीं अहाँ के जे बहनी खर लऽ के कनिका हाथ बजाय लेलकै तऽ ई मार खाय वाला काम भेलै हैं नहीं देखने छियै हे कहती तऽ एक ट्रैक्टर कमला धार में से अहाँके पठा देती बहनी कर हमारे के ओते ये बड़ी का फटा दैया, बरनी खर कहाँ दुन हमरा पठा दे है बरनी तो देबे ने केलकै एकटा बरनी ए, खर ये। कथी नहि देली ए कथी नहि देली जाओ। घर घर एते टा के ओहिमे से सामान अटल नहि हमर घर में अटतै नहि तू हमर काम हिनकर कतऽ रखबै तऽ कतऽ रखबै से अहाँके काम है देली कि नहि देली कुछो नहीं दिए एहिके मतलब तऽ देली तब ने कहै बोलो हमर घर नहीं नहीं बेटी बियाह करके चल जाय छै तऽ कथी ओकरा नहीं पूछै है हैं? हॉस्पिटल में छलै तऽ कैले नहीं देलकै ढौआ कैले नहीं देलकै नानी ढौआ ए पठा देली दर्द करे तऽ 6 महीना 6 महीना रखलकै रखलकै कि नहि रखलकै एकोटा रुपया जोड़लियै जात फात करू एकोटा रुपया देलियै हैं? कैले देतै कैले देतै जोर से मत नहीं मांगलक मांगलक अहाँ से नहीं नहीं ए मैं मनवा की करू हम निवेदन जाइ छी दहेज के टॉर्चर के लग दहेज के लग टॉर्चर करै से निवेदन लिखे ला दुनू मदार बेटा के हथकड़ी लगा के ल जाए जा ऐसा मर जाओ ए, सारवा निरा आ, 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 ओते चर्बी नहीं देखाओ चर्बी नहीं देख अहाँ जते नशा करै छी ओहिसँ ज्यादा नशा हम करै छी ज्यादा ई नशा काम गोटिया करे। गांजा खा के हमरा ला धमकी नहीं। हाँ तऽ कथी ए, करबी तऽ? ओते आँय? धमकाउ कथी नहि, करबी बुझलियै तऽ? ने? मतार के सैतब की केना करब? ओकर ओकरा मारबै आइ दिन से आरो? आइ दिन से? हाँ। ओ तऽ वक्त बतती आब। वक्त बतेता है? हाँ। ए अगर सार एकटा बात है सुन लू, मैं अब लेकिन कह छी हमरा बहन के जे खरोच जे लागत ना तऽ ई घर घरारी आ ई घर वाला जे विदेश में कमाई है के गर्मी है जम्मे गर्मी उतर जाता अहाँके, ई बात हम समझा के जाइ छी। तऽ एते बात हमरा समझाबै छी कि नहि? तऽ अपनो बहिन के कनि समझा दियौ कि है। साउस छियै, साउस से सबसँ मुँह नहि पहिले अहाँके पुतोहु राखऽ के अहाँके लुरि नहि अहाँके। ई नून भात से खा कऽ धान के जोक बिछियै ई काम लागत ऊपर लऽ नहीं, जाए। नहीं, नहीं, एकरा बात ई घर के कर, ई घर के कर। हमर ओहिसँ पहिले के कर। हमर ससुर के। ओहिसँ पहिले के कर। ओकरो बाप के होतै। ओहिसँ पहिले के कर। छोड़ू ने ते बात के, कहीं लमराबै छियै। जे घर के अहाँ ओते पकड़ के बैठल छी ने एक दिना ओकरे होते। आ जहिया जे खसब ने तहिया जे कहूँ जे एहन एहने चालि व्यवहार नहि सुधारब आ पिलुआ जे फड़त ने तऽ बेटा नहि आयत निकालै लए, पुतोहुए निकालत, बुझलियै ने? तऽ सेहो दिन लए कनि सोचू। हो भैया। हाँ तऽ ठीके है, हमरा आरके समझा देली कि नहि तऽ ओकरो समझा दियौ। ठीके है, बढ़िया जोका से कहू रहे के लाग। नहीं नहीं, मारबे के लिए सासे दऽ कऽ हाथ चमेटा लोक मारि दे ने, समझा बुझा के फेरो बैठ के रखे ने। तऽ केओ पागल से जान के मारि देतै। नहीं नहीं, नौटंकी कथी के छलै? नौटंकी केहन केहन रचेलैया। देखियौ उल्टे अहाँके माता देखियौ बाप के फोन केलक, बाप के। देखियौ बुआ, आब मन शांत करू, कहै छी ठीके है, एलियै आब हमरो समझा देलियै, अपन बहिनो के समझा देलियै। जाउ, आब एहन बात नहि सुनै लए मिलत। आब ओ मारि देलकै तऽ नहि था लगलै जे फूटि जेतै कपार। आइ दिन तऽ सुनले नहि तऽ काटि देब। है ओकरा मुंह पहिने समटा लू, से बात हम कहि दै पीत लऽ रहल है बोलते। है तऽ पीत रहल तऽ आदमी हाँ के काटि बोलते देतै। बोलते। अहाँ कटने छी कि नहि कटने छियै? चुप ना। है हम कटना छी तऽ लऽ जाउ अपना बहिन के, जाउ। नहीं नहीं, अहाँ वही लए बियाह केलियै। तऽ अहाँ सब बजबे करै छी तेर बात हम कथी केले कहब आब? बोलतै? अहाँके राखऽ पड़त, ओहो बढ़िआँ जिका राखऽ पड़त। ओ सात फेरा जे लेने छी ने तऽ कसम खेने छी लऽ जाइ कहै छियै से कथी ओकर जे ओ ओते दिन रहल है ओ जिंदगी अहाँ वापस कऽ सकै छियै? बुद्धि नहि है, नशा के माइंड भ्रष्ट भऽ गेल है। नहीं नहीं, अहाँ बहन के साथ जे हम एना करे रही अहाँके की लगे? आ तब जे कहि दिन लऽ जाउ तऽ लऽ दी अहाँ। ठीके छै बुआ, ठीके छै, बैठू। नहीं नहीं, किया ने जेने कहबै आ तऽ कहै जेने जेर तेने फुंची रहतै ने, बुद्धिए नहि है अहाँके तऽ भऽ दुआरे गेलै, बेटो के कते बुद्धि है। कथी कहै छी आँय? हमहूँ मतार दाखिल आब गेलहुँ ते बात बजै छी चारि बेर कऽ। वएह तऽ कहै छी मतार दाखिल छी, लेकिन मतार जी का मानने रहिते हमरा बहिन के तऽ हमरा सबके आबऽ के जरूरी नहि पड़तै, बुझलियै ने? ठीके छै, आब नहि जरूरत पड़त, बैठू नाश्ता पानी कऽ लेब, दै छी। ए, दू बेर एलियै दुनू बेर झगड़े दन में एलियै, केना के हमरा घोटा तहन अहूँ मति गति ठीक कर लू आ ओहो कऽ लेतै, तकर बाद अहाँ दूरा पर हम अंजल करब। ऐ सार सुधरि जो, सुधरि जेबै ने तखनो तोरा मान दान में कमी नहीं हो। एते पर ठीक से रहब सही सलामत से तऽ ठीके है, नहीं तऽ हम एहि गांव के लोग के आ चार गांव के लोग के लायब। आब जे कोनो बात बुझली तऽ चल चल भाई। भऽ गेलो ने कान पाति कऽ कहि देलो नैहरामे तऽ चारि गोटा से लऽ बेजती करि कऽ गेल ससुरामे तऽ बढ़िआँ लगै छ। से बात हमही सोचबै कि अहूँ सब सोचबै ने? हँ रे बेटा, आब हमरा सास पुतोहमे कहब के हेतै ने तऽ तू नहि मारिह, बुझल? जा।